और इम्हर देखियौ खाना बनि रहल है। माउस है माउस, अगबे माउस। आब के मेन चीज चलैया माउस, माउस चल रहल है, माउस मेन चीज है के। गिन के हाथ से देखियो, एक से दोसर नहीं दे, नहीं दे, दो बार नहीं दे, हमरा नहीं दे, नहीं नहीं ठीक है, हमरा लास्ट जे एक बार दे। नहीं एतै आब, अंतिम छै, अंतिम छै। एक बार नहीं दे, देखो हम खुद एकटा के उठा रहल छी। आब नहीं एतै। हेलो। सब गोटा के बहुत बहुत गोर लागै छी, स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। बरियाती के ब्लॉग जे छै आइ फेरो बनि रहल है। अहाँ सबके खूब कमेंट आबै छै बरियाती के ब्लॉग बनाउ, तऽ आइ बरियाती के ब्लॉग बनि रहल छै। बगले में एकटा भाईजी के बियाह छै, हमर सबके भाईजिए लगथिन, तऽ उनके विवाह छै। खान पीन और विवाह एके दिन अइ। पहिले खान पीन के ब्लॉग देखा दै छी अहाँ सबके एक पार्ट में, आ दोसर पार्ट में विवाह के जे जे व्यवस्था हेतै से बनल रहू हमरा साथे ब्लॉग में। चलू आब निकलै छी कनी देर में। और इम्हर देखियौ खाना बनि रहल है। माउस है माउस, अगबे माउस। जे एलै तऽ 7टा 8टा आदमी हुनका स्वागत में लेवल एलै तऽ लड़का के। भऽ गेल पनीर, अहाँके अगबे पनीर देखू, देखलहुँ? आब आउ। आलू कोबी के सब्जी, बटरो मारि देलक है। आ ई है मंचूरियन, सब में बटर मारलक है। आ ई दालि फ्राई है। कम कम छै जे कमे आदमी एलखिन है, ताहि दुआरे अहाँ सब ई देखैत हेबै जे कम छै तऽ कम नहि बुझियौ, कमे एबे केलखिन है। हम सब ने ओतऽ जाकऽ देबै टाइट से। आइ ई चावल बनि रहल है, चावल पुलाव जकरा कहियौ। हँ, एते आइटम है। अहाँ आटा सनायत पूरी लए। आ हलवाइ तऽ फिक्से रहैया, एकेटा हमरा गाँव में फिक्स हलवाइ है, बिक्की। कोनो कहक कोनो बाते नहि छै, कोनो मतलब। ठीक छै। हाँ, भेलै ने। तऽ आब जे छै लड़की वाला जे एलखिन हँ हुनका सबके देखियौ भोजन के लेल बजायल जा रहल है। त्रिभुवन आओ। बस स्टैंड देखै छियै। बाजार समिति वाला है। मुखिया जी अहीं ओना करबै तहन हेतै। हुनका दियौ ने। आब आइ के मेन चीज चलैया माउस, माउस चल रहल है, माउस मेन चीज आइ के। कनिया के भाय छथिन, से बुझल छौ? दुनू गोटा भाय छथिन। नहीं देलहुँ अहाँके। देखै छी एक अहाँ खा लिअ, तू पुछबो करै छै केहन टेस्ट छै, की कहबै? केहन रहबै तहन। हेलो, इनके नहीं वाला में छोड़ दियौ। एकेटा एकेटा दै छी, एकेटा दै छी। एगो लऽ लियौ ने। नहीं देबै, एकदम नहीं जिद करै। एगो लऽ लियौ, एगो लऽ लियौ। कहाँ हर बेर तहन नहीं वाला कहलियै। एगो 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 एगो। ई मिठाई अहाँ कहाँ एगो पर नहीं लेलहुँ अहाँ? नहीं लेलहुँ। ये वाला में छै। एगो लऽ लिअ। एगो लऽ लियौ भैया। अच्छा छोड़ि दियौ, छोड़ि दियौ। हम लोग हम लोग आइएगा कभी। दो आदमी रही। आब अंतिम चीज दही चिन्नी चलैया। तऽ पेट भरि गेलै। हाथ बड़ा बिल्कुल सतर्क ओकरा हुनका से आधा देबै, बुझलियै ने? नहि तऽ बिना बात के छूट जायत। जे बाटे वाला बारीक रहै ने, जे कहियो बच्चा रहतै तऽ केओ खा सकै छै। एहिमे दोसरो बेर दै छै। दू बेर। बस बस बस, हँ? नहि। से बेसी नहि देब। गिन कऽ हाथ से देखियौ, एकटा से दोसर नहि देब, खतम नहि देब, दोबारा नहि देब। नहि एतै आब, अंतिम छै, अंतिम छै। एहिके बाद नहि देब। देखो, हम खुद एकटा के उठा रहल छी। आब नहि एतै, लास्ट छलै। जे मटन खाय वाला छै उनका अपने ने बेसी जिद करै छै। नहि, ठीक छै, कनि भारी आइटम। कल हम लोग खाते हैं। खाइएगा कभी एक दो आदमी रही। आब अंतिम चीज दही चिन्नी चलैया। तऽ पेट भरि गेलै। हाथ बड़ा बिल्कुल सतर्क ओकरा हुनका से आधा देबै, बुझलियै ने? नहि तऽ बिना बात के छूट जायत। जे बाटे वाला बारीक रहै ने, जे कहियो बच्चा रहतै तऽ केओ खा सकै छै। एहिमे दोसरो बेर दै छै। दू बेर। बस बस बस, हँ? नहि। एकेटा सएह वएह वाला देब। वीडियो में अथी कह दियौ, नहि लेलखिन एको बेर, एने जे लेबे वाला। यहाँ कोनो मटन खेलहुँ है तऽ पेट अच्छा गाल है। दिअ ने दूटा मिठाई, कोन मिठाई? मैथिल ब्लॉग्स। अच्छा अच्छा, बस ओहिसँ बेसी नहि, जेना जेना कहबै दिए। एगो नहि लियौ, खाइ ठीक छै। आब नहि भऽ गेलै। आब ओ मामा ऐसा है, बस जल्दी। बाबा, एकटा देखियौ, देखियौ, एकटा देखियौ ने, एकटा नहि देबै, एकदम नहि जिद करबै। ये ये लो। हाँ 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 हाँ, याद छै। कलका भोज। अहाँ तऽ मिठाइ नहि खेलहुँ। एगो लऽ लियौ, एगो लऽ लियौ। एगो लऽ लो। कहाँ? हर बेर तऽ अहाँ नहि वाला कहलियै। एगो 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 एगो। आब नहीं, आब दोबारा। ई मिठाइ अहाँ कहाँ एगो नहि लेलहुँ अहाँ? नहि लेलहुँ। ये वाला मे छै। एगो लऽ लियौ, एगो लऽ लियौ भैया। अच्छा, छोड़ि दियौ, छोड़ि से बेसी नहि देब। गिन कऽ हाथ से देखियौ, एकटा से दोसर नहि देब, खतम नहि देब, दोबारा नहि देब। नहि एतै आब, अंतिम छै, अंतिम छै। एहिके बाद नहि देब। देखो, हम खुद एकटा के उठा रहल छी। आब नहि एतै, लास्ट छलै। आब अंतिम चीज दही चिन्नी। तऽ भोजन भात सब जे छथिन कऽ लेलखिन लड़कीवला सब। आब लड़कीवला सबके स्वागत भऽ रहल छनि। अपन मिथिलाञ्चलके सुन्दरता देखियौ, पाग आओर सालसँ लड़कीवला सबके स्वागत भऽ रहल छनि। बाबा आर मामा जी भऽ गेलै। मुखिया जी के पहिराउ तहने लोग बुझतै। नहीं नहीं, गलत बात है। हाँ, तहने लोग इलाका में बुझतै कि हाँ, एकदम जरूर। देखियौ, गाड़ी सब धीरे धीरे आबि रहल अइ और लड़का के गाड़ी देखियौ, पूरा सजि गेलैया। इएह लड़का के गाड़ी भेल। देखियौ, कते सुन्दर लागि रहल अइ। तऽ लड़का के गाड़ी देखिए लेलियै अहाँ सब गोटा, सजि गेलैया। और कनी देर के बाद जे छै आब लड़का के चुमौन हेतै। चुमौन होबऽ के बाद हम सब गोटा बरियातीके लेल निकलब। तऽ हमसब आबि गेलहुँ आब अपन धर्मगाछी प्रांगणमे। और देखियौ, भाइजियो हैया हमरा साथे आबि गेलथि हँ। एकदम हैंडसम लागि रहल छथि आइ। जैसा जायके इंतजाम भऽ गेलै, इएह एतहिसँ हमरा गाँवके कोनो विवाहमे गाड़ी खुलैए। आब देखाबै छी अहाँ सबके, 16टा गाड़ी, पूरा टाइट गाड़ी छै। हाँ, हमर दोस्त सेहो है हर्ष भाई। इम्हर देख लियौ एक बेर अहूँ। सबके प्रणाम करै। हाँ। मृगंक शेखर वेट्स मनीषा के ककर है? मृगंक शेखर वेट्स मनीषा। एहन टफ हिनकर नाम छै। नाम नाम छै। ओरिजिनल मे छनि ऋषि, लेकिन एहन टा के नाम हिनकर धऽ देलकै। ओरिजिनल ऋषि नाम छै ने? ऋषि नाम छनि, ऋषि मुनि छथि। और गाड़ी सब देखियौ, गाड़ी सब हैया, देखियौ, देखियौ, गाड़ी सब है एक दू, इम्हर देखियौ। 16टा छै, 16। हाँ। 17 आबि रहल है धीरे धीरे। और धीरे धीरे बढ़ि रहल छै आ हाँ, किछु देखियौ ने कते किछु गाड़ी हैया इम्हर भऽ गेल पूरा लागल। सब धर्मगाछी प्रांगण में हमर सबके लागल है गाड़ी। हाँ, बड़ गाछ के नीचे। हाँ, एते बड़का स्पेस छै, कोनो कमिए नहि छै स्पेस के। हाँ सब एक बेर में आओ। पानि के बोतल आ बिस्कुट सब गोटा राखि लिअ गाड़ी में। एकटा पानि लिअ। हाँ, एकेटा पानि। जे हमरा ऑर्डर घर पर याद है वएह ने करब यौ। ऑर्डर एकेटा पानि के। हाँ, हम अपना मोन नहीं पहिले ने अहाँ कहिए दिए ने तऽ कएटा छै तऽ एहिमे पानि। हाँ, दूध नहीं आबऽ दियौ, अपने अपने आबऽ दियौ। हाँ, दूध यौ आइयो ड्राइवर साहब, पानि के बोतल आब ई लिअ, 3टा के भऽ गेलै। चलू आब चुमौन भऽ रहल है, चुमौन के विधि देखबै छी। देख लीजिए सभी आदमी। पाग से स्वागत होइए पर मिथिलांचल के। आब हरधरी वाला विध हैत, चुमौन भऽ गेल हरधरी वाला। अच्छा मोड़ के बैठा दे, हाँ आप ठीक है, हाथ धर पकड़ के कर दियो। हाँ दीजिए ना। हाँ लऽ रहल छियै। आबि जेबी ने भैया बाबू आब लड़का बैस रहल छथिन, हम सब आब बरियाती लए निकलब। अहाँ सब गोटा ब्लॉग में बनल रहू पूरा अंत तक, जरूर जरूर ई ब्लॉग देखब, बहुत सुंदर ब्लॉग होबऽ वाला है। मंगाबऽ ने तहन। एहिमे सेहो किछु जायत? नहि, नहि।